सभागार में उपस्थित सब गोटे के यथायोग्य अभिवादन। हम जहन ज्वाइन केने रहियै कवि समाज के, कवि समाज तऽ कहलियै कोनो कवि कंपनी तऽ नहि कहलियै, तऽ केओ थोपड़ी नहि बजबै छलखिन हँ मंचक आगाँमे, केओ नहि बजेतै तऽ हमरा बड़ दुख हुए। आ थोपड़ीके कनि नशा होइ छै कविके, ओहिमे हमरा कनि बेसी अइ। तऽ हम एलहुँ तऽ कहऽ लगलियै लोकके जे कनि थोपड़ी बजा दियौ, कनि बजा दियौ। तऽ लोकके दया लागनि, बजा देथिन। आ नव नव आयल रहियै, कनि सेहो रहै, बजा देथिन बड़ बढ़िआँ। तऽ कनि दिनके बाद लोकके कनि अखरोहो लगलनि लोकके, तऽ कहलखिन धू हिनका बड्ड नशा छनि, जकरा सामने बैसै छथिन कहथिन थोपड़ी बजा दियौ, थोपड़ी बजा दियौ। ई कोनो बात भेलै? मुदा हम कान बात नहि देलहुँ, हम फेर कहिते रहलियनि जे थोपड़ी बजा दियौ, बजा दियौ, बजैत रहलै। लेकिन ओहि व्यक्तिके रहल नहि गेलनि तऽ अखबारमे छापि देलखिन जे आभा जी तऽ कहै छथिन लोकके थोपड़ी बजाउ, खाली थोपड़ी बजबऽके नशा छनि हुनका। बड़ बढ़िआँ अखबारमे छपि गेलै। मुदा अहाँ सबके कहि दी जे ओ अखबारमे ओ अपने लिखै छथिन आ अपने पढ़ै छथिन। तऽ आब कहि देलनि जखन एते बात, तऽ तकर बाद जे कार्यक्रम भेलै तऽ हम कहलहुँ कि दूर आब नहि किनको कहबनि, कोनो बात भेलै? आब नहि कहबनि किनको थोपड़ी बजबऽ लए। लोको सब केहन नहि बजेलखिन, नहि बजेलखिन। आ हम जे छै से मुँह तकैत रहलहुँ, कविता सुनैत रहलहुँ, मुँह तकैत रहलहुँ। देखलियै कोनामे एक गोटा कोनामे बजा देलखिन, तऽ हमरा बड़ मोन खुशी भेल। जहन कार्यक्रम भऽ गेलै, हुनका लग गेलहुँ आ कहलनि कि हे धन्यवाद, अहाँके धन्यवाद। कहलनि कथीके धन्यवाद? कहलियै अहाँ तऽ थोपड़ी बजेलियै। दू आ तहियासँ से दूटा हम जे छै थोपड़ी बजबऽवला सङ्गे राखऽ लगलहुँ, एकटा एकटा पतिदेव, दोसर पत्रकार। तऽ जे छै से कविके मोन जे छै से जेहन जे देखै छै दुनिआँमे, समाजमे, तऽ कखनो व्यथित होइ छै, कखनो खुशी होइ छै। जखन मोन व्यथित रहै छै तऽ कहै छै जे एहि धारक नहि थाह लगैए हमरा आब, डुबा रहल पुनि नाह लगैए हमरा आब। फिल्टर युगमे कोन भरोसा फोटो केर, फिल्टर युगमे कोन भरोसा फोटो केर, गोरको चाम सियाह लगैए हमरा आब। दिन भरि बहल पसेना बोनि भेटल खखरी, दिन भरि बहल पसेना बोनि भेटल खखरी, होयत नहि निर्वाह लगैए हमरा आब। यह मोन, यह चित्त जखन शान्त होइ छै, स्थिर होइ छै, तऽ कहै छै राति के अरियाति क आती अपन आंगन उषा, राति के अरियाति क आती अपन आंगन उषा, राति के अरियाति क आती अपन आंगन उषा, लाल टिकुली साटि क स्वागत करत हर कित दिशा, स्वागत करत हर कित दिशा, राति के अरियाति क औती अपन आंगन उषा। देख दो पर चान के पसरल अन्हरिया फैन क। अहाँमे कमजोरी हैत तखने अहाँके दुश्मन अहाँ ऊपर हावी हैत। देख दो पर चान के पसरल अन्हरिया फैन क, मारि घोकड़ी सुइत रहलथि सृष्टि चद्दरि तैन क, दृष्टि पड़ितहि दिन मणिक, हाँ दृष्टि पड़ितहि दिन मणिक, थोपड़ी में दम नहीं है, दृष्टि पड़ितहि दिन मणिक टूटत चराचर के निशा, औती अपन आंगन। कतबो सोचै छियै जे नहि कहब थोपड़ी बजबऽ लए, कहाइए जाइए, आरो कतौ छुटलैए। राति के अरियाति क औती अपन आंगन उषा, तात लागल कामना के माझ बैसायब जखन। प्रत्येक प्राणी के मोन में, आत्मा में, अंतर में एकटा कामना रहै छै, एकटा इच्छा रहै छै, होइ छै। ओकरा जँ अहाँ बाहर करै छियै आओर ओहि दिशामे सोचै छियै तऽ अपने आप रस्ता बनैत जायत। कात लागल कामना के माझ बैसायब जखन, जागि ब्रह्म मुहूर्त में प्राती मधुर गायब तखन, जागि ब्रह्म मुहूर्त में प्राती मधुर गायब तखन। एक नव संकल्पसँ, हाँ एक नव संकल्पसँ, एक नव संकल्पसँ निर्मूल करब अभग दशा। रातिके अरियाति कऽ औती अपन आंगन उषा, औती अपन आंगन उषा। खेल कयलनि पार क्यो विकराल पारावार के। मिहिर सेन के नाम सुनने हेबनि, आरती साहा के नाम सुनने हेबनि आ दशरथ मांझी के नाम सेहो सुनने हेबनि। खेल कयलनि पार क्यो विकराल पारावार के, चीर देलनि क्यो भयानक भीमकाय पहाड़ के। ठानि लै यदि व्यष्टि त, हाँ ठानि लै यदि व्यष्टि त, ठानि लै यदि व्यष्टि त बदलै ग्रहक अंतर दशा। राति के अरियाति क औती अपन आंगन उषा, औती अपन आंगन उषा। छै भरैत अकूत साहस सत्य अपन पैंखमे। जोगाड़ लगा कऽ तऽ पाबि लेबै बहुत चीज, लेकिन जखन समयके लेखनी चलतै, समयके कलम चलतै, तऽ ओहि रजिस्टर पर मात्र आर मात्र सुपात्रक नाम अंकित हेतै। छै भरैत अकूत साहस सत्य अपन पैंखमे, फुसि झोंकै छैक धूरा माटि अनकर आँखिमे। किन्तु कालक लेखनी, हाँ किन्तु कालक लेखनी, किन्तु कालक लेखनी लिखै छै नहि किन्नहु मृषा। रातिके अरियाति कऽ औती अपन आंगन उषा, औती अपन आंगन उषा, औती अपन आंगन उषा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। विचार सुनबै अहाँ सब? सुतायब नहि, सुतायब नहि। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा सुनू, लऽ चलै छी कनि ओहि युगमे। एहिमे बहुत लोक हेबै जे अपना अपना कनियाके चिट्ठी लिखने हेबै आ चिट्ठीके आनन्द लेने हेबै। ई आनन्द वीडियो कॉल पर नहि अबै छै यार, मैसेज पर नहि अबै छै। तऽ सुनू, पाँती पर चारि रस गिलासक चास उपासल आसक घन गहराबै पाती। रास बिलासक चास उपासल आसक घन गहराबै पाती। पत्र पढ़ैत फटैत हिया अखिया झर झर झहराबै पाती। पत्र पढ़ैत फटैत हिया अखिया झर झर झहराबै पाती। आखर आखर सँ अभिसारक, आखर आखर सँ अभिसारक, आखर आखर सँ अभिसारक पुन पुन नोत पठाबै पाती। आखर आखर सँ अभिसारक पुन पुन नोत पठाबै पाती। प्राण पिया के पिया सँ मिला के पीड़ित पिया से बढ़ाबै पाती। प्राण पिया के पिया सँ मिला के पीड़ित पिया से बढ़ाबै पाती। और अंतिम अंतिम प्रस्तुति हमर ई, जाहिमे कि हम अहूसँ कनि पाछाँ लऽ चलै छी और ई प्रस्तुति सरके हम समर्पित कऽ रहल छियनि, हिनका बजेबनि एकरा बाद मंच पर। तऽ एहिसँ पहिने आओर चलै छी, जखन कि ई तऽ भेल विवाहोपरान्त हम चिट्ठी पत्री लिखैत रहियै, लेकिन बियाहसँ पहिने की एखनका युग छै, मोबाइल पर मे अहाँ मैसेज कऽ दियौ ककरो, प्रपोज कऽ दियौ फटाफट। आब पहिलका प्रपोज बड़ मुश्किल रहै, मोन मोने तऽ प्रेम नहि होइत रहै, से बात तऽ नहि रहै, चाहैत तऽ लोक रहिते रहै, लेकिन ओ कहि नहि पबैत रहै, कहि नहि पबैत रहै, तहन केहन प्रेम होइत रहै से देखियौ। बिहुँसैत अधरक भावकेँ पढ़ने रहए बस नैनटा, बिहुँसैत अधरक भावकेँ पढ़ने रहए बस नैनटा, छलकैत घटसँ छाक भरि पिउने रहए बस नैनटा। आगम ओकर सुनिते हमर धड़कै हृदय बिनु बात के, धड़कै हृदय बिनु बात के, अकुरा रहल छल प्रीति से अकुरा रहल छल प्रीति से बुझने रहै बस नैनटा छलकैत घट चित केर कोमल भीत पर चित्रित रहै आकृति ओकर। चित केर कोमल भीत पर चित्रित रहै आकृति ओकर। चित्रित रहै आकृति ओकर। अनुभूति केर पिहुआ बना, अनुभूति केर पिहुआ बना रंगने रह।